तऽ हम प्रदीप बिहारी आओर एखन गोवामे छी आओर गोवामे एखन हम एलहुँ रूम शिफ्ट करैके लेल। एगो फ्लैटमे 2 BHK room छै, तऽ अहाँ सबके देखाबै छी 2 BHK room. आओर ई रूम अगर पटि जेतै तऽ लऽ लेबै। तऽ एकर भाड़ा कते छै डायरेक्ट पात्रमसँ बात करबै। ई देख लियौ, एतऽसँ स्टार्ट छै आओर ई फ्लैट छियै। और ये अंकल जी 2 BHK है ना? ई पात्रम भऽ गेलखिन, रूम पात्रम। ई देख लियौ, हॉल भऽ गेलै। और ई हैंड वॉश के लेल भऽ गेलै। और ई एगो बेडरूम भऽ गेलै, ई बेडरूम भऽ गेल। आओर ई दोसर बेडरूम भऽ गेल। दोसर रूम बेडरूम पहिला वलासँ कनि नमहर छै। तऽ 2 BHK flat छै ई। आओर जे छै से आओर ई किचन भऽ गेल। किचनो काफी बेहतर छै। आब एकर रेंटके लेल बात करबै। ई बालकोनी भऽ गेल एम्हरसँ, ई देख सकै छियै, ई बालकोनी भऽ गेल एतऽ एहि टाइपके। तऽ ई किचन भऽ गेल आओर ई वॉशरूम छै ने, ई वॉशरूम भऽ गेल। भाईजी, तऽ ई 2 BHK room छै गोवा में। ये कौन सा जगह है अंकल? करासवाड़ा मापसा ना? हाँ, करासवाड़ा मापसा में। और इसका ये 2 BHK का जो ये आपने फ्लैट दिखाया मुझे, इसका कितना रेट क्या है इसका? मतलब महीने मंथली कितना? आंटी ने, आंटी ने कुछ ज़्यादा बोला, आप बताओ ना मुझे। आंटी 11 तक बोला। हाँ, एक कुछ ज़्यादा नहीं हुआ। दोनों आदमी देखा, दोनों आदमी दूर से लिया, मतलब हम लोग फैमिली वाले हैं। उससे बात करो, कितना लोग हैं? कितना आदमी? मैं, मेरी बीवी और 2 बच्चे हैं, मेरे पापा हैं, बस। बस, मतलब 2 बच्चे और मियाँ बीवी और पापा, मतलब 3-4 आदमी बस। वो 11 बोला था। हाँ। 11, वो उसको ही पूछो। हाँ, फाइनल तो आंटी करेगी। हाँ, वही करेगी। तऽ देखियौ भाईजी, अहाँके पसन्द भेल या जगह भऽ गेलै? कथी बनबै छियै? हाँ? कथी लए बनबै छियै? नहि, ई बनबै छी ब्लॉग छी ने। अच्छा। तऽ एकरा रखबै यूट्यूब पर डालबै ने फेर। तऽ ठीक छै, तऽ ई हम 2 BHK room भऽ गेलै। आओर की केना छै, अगर 11,000 तक कहि रहल छै। आओर ई सामने रोड भऽ गेलै। तऽ ठीक छै, तऽ हमसब देखै छी की केना बात होइ छै। ताहिके बाद हमरा हमर ब्लॉग आबैत रहैए यूट्यूब चैनल पर, तऽ हमर ब्लॉग पर अहाँ सब बनल रहू आओर लाइक एंड सब्सक्राइब करू। आओर thank you so much.